की भगवती ई सब निपने पोतने आ झाड़ने हँ अहाँ जे छै हमरा मोनमे नहि बैस जायब बुझलियै ने हमरा मोनमे एकेटा चीज बसल अछि रुपैआ जे गछने अछि बाप से देबै कि नहि माय कहै छै बियाहमे बेसी खर्चा भऽ गेलै एम्हर ओम्हरमे ताहि लेल पाइ नहि अच्छा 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 किछु नहि छै कोनो औकात नहि की भऽ गेलै बाबू ही ने हिनकर बेटा छी तऽ कमा लेथिन ओहिसँ बेसी कमा लेथिन तऽ दोसरो बियाह बेटाके कऽ देबै ने तऽ कमा लेबे करबै एकटा काज कर अपन बुढ़िया बिस्तर लऽ आ सीधे चलि जा माय बापके ओहिठाम रहिए हम दोसर बेटाके बियाह कऽ देबै एते रुपैआ हमरा भेट जेतै एना आँय? केना हम कतहु चलि जइयै नहि जबहक नहि जबहक तऽ पाइ लाबऽ ने पाइ पाइ कतऽसँ आनी पाइ कतऽसँ आनियै औरी टेढ़ करैए पड़तै एना केलासँ नहि हेतै टेढ़ करऽ पड़तै तऽ टेढ़े कऽ लै छियै टेढ़े कऽ लै छियै टेढ़े कऽ लै छियै टेढ़े कऽ लै छियै ने आँय? बाप रे देख ग्राम चालू है टेढ़े कऽ लै छियै। आँय? की भेलै हो मतलब प्रेम से कला नहि बनल के सएह ने अरे ना कहलकै एना ना कहलकै ओना रोज तऽ इएह कहै हाँ की भेल ये? की भेल कहिया देतै पैसा? बियाह दर में कर्जा भऽ गेल छै दै छै तऽ कर्जा भऽ गेल हम नहि बुझै छी तोरा से खराब छै हमर बेटा हैं मंगनी में तोरा हैं मंगनी में हैं ओ मौका दहर को कुछ मौका हम दै छी बुझलियै 5 6 दिन 10 दिन एक महीना के लऽ लिअ लेकिन पैसा चाही हो लऽ ले एक महीना के ते हैं? की कहै छियै अखन पाइ के कोनो उपाय नहि छै जब तक कर्जा नहि कोनो उपाय नहि कर्जा लऽ के जमीन बेच के कहियो गाछी वृक्षी है ओकरा कहियो बेचते लेकिन हमरा पैसा चाही सब तऽ चाही किछु तऽ हमरा बियाह से पहिने बिक गेलै एक बात मतलब थेथर भऽ गेलै एते मारे पीटे है मतलब डर भर नहि है ने हमरा चोट नहि पहिने लगे देत है तऽ कतऽ से हैत पैसा मारही से एते अहाँ तऽ हमर घर वाला छी अहाँ घर वाला तऽ छेबे छी हम कहाँ के छी कि नहि छी तऽ अहाँ कमा लेबै ने ओहिसँ नीक पाइ कमे कमा लेबै देखियौ कमेबै तऽ ओ तऽ पैसा होबे करतै आ तो बैठ कऽ हुरबा गई हाँ। गई बैठ खूब बैठ कऽ हुरबा हुरबा तू कनी बैठ कनी कऽ। रेस्ट हैं? रेस्ट बैठ कऽ हरदम हुरबा नहि मारब। हैं? देखियौ एना कमा मार कमा खाय से खाय अच्छा है पैसा मंगाओ आ ऐसे रहू बढ़िया से बुझलियै एते प्रेम से हम कहै छी ओहिसे तऽ नहि बुझै छियै देखा रे रुक तोरा देबो एक हाथी देखियौ हैं? तोरा देबो बुझली ना ओकरा कथी उपदेश दै छी हैं? देखक। रे दू चारि तू लाख तऽ मारबे नहीं कर छ हम मारबे तऽ और भऽ जेतै बवाल ओहिसे बढ़िया है मारही पड़तै हाँ हाँ दही मारब तभिए सुधरबै हाँ दही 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 मारब मारब तभिए सुधरबै मारब तभिए आब दै छियै आब। मारब तभिए आँय? पट्टा तू ने मारा टेंगरी हाथ टूट जेतै ओते कस के ने मारा हाँ छटपट आयल दर्द दर्द करे दर्द करे है ज्यादा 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 दर्द एखनो टाइम छौ कही बाप के माय के भाई के जकरा कह के छौ आ जे हमर रुपैआ गछने छौ ने से हमरा आनि कऽ दऽ दे बस। दऽ दे कथी लए मारबो हैं? तोहू रहिया हमहूँ रहबै हैं? हम तोहर ससुर रहबे करबै तोहर घरवला रहबे करतौ आ तू हमर पुतोह रहबे करबी बस रुपैआ आ नगद नारायण नगद नारायण आदत बनि गेलै जेना हाँ मारि खेतै लेकिन रहतै हाँ भागि जाओ भागि जाओ नहीं रे चल जाओ ना हैं सेहो कहलिए हाँ गई भागियो जो ने चल ना जो बेटा के दोसर बियाह कऽ लेबै खाना बनलै? ए एक सा लड़की वाला छै तैयार खाना बनल बनै छै बनते है बताओ बना जाओ। आ फोन करू बाप के रे बौआ बाबू हाँ हमर तऽ विचार की छौ हाँ खत्मे कऽ देबही देखा मूर्ख वाला बात नहीं कर अभी खत्म करबै तऽ जेहो पैसा हेतै सेहो नहि हेतै अच्छा पैसा लऽ लै छी हाँ। नहि देतै ने तब तब हाँ अच्छा बुझला आइ आइ जे इलाज केलियै ने हाँ। हो सकै छै कि कि माय बापके फोन करतै ने हँ तऽ किछु देतै अच्छा जा देख, बथाना पर देखा हँ ठीक छै ठीक छै सानी उनी लगा दहक बना जल्दी आबै छी ताबे करै छी हम आदो भेजै छलै नहि भेँट केलियै तऽ भेँट कऽ लै छियै अङ्गनामे ने छै लाली हँ केला कोटा सुतबै छै की भेलौ हैं गोर लगै छी खुश रह की भेलौ तोरा किछु हैं? नहि कथी भेलौ हन कहबे तब ने बुझबै। मोन तन खराब छौ गे, माथा दर्द दे हौ बस। ना। तऽ की भेलौ? आँय, कथी तो भेलौ? सब जनैत रही कि पाई के भूखल छी हमर ससुर हमर घरवाला, ताहि घर में किया हमर बियाह करा देली? तोरा की भेलौ हन, कथी भेलौ हन पाइ लए? कहबे तहन ने बुझबै। पाई मांगे छी, कहै छी पाई मांगो नैहरा से। पाइ मंगो नैहरा से? हँ। आ कैला बुढ़वा कमेले से बुढ़वा के कमेला की भेलै? बुढ़वा के बेटा कमेले से की भेलै? आँय, जब बियाह नहि भेलै हमरा दूरा पर पछा तू हमरा कहने छलही ककरो दिया समाज जे भेजली अबै लए, तऽ ई तऽ कहिता ने जे हमरा दू माय के पच्चीस फोन दैया। केलियै तऽ माय कहै छै बियाह से पहिले वाला कर्जा छिपते छी, कतऽ से पाई दिए? तऽ माय ठीके कहलको ने, माय कतऽ से पैसा लऽ कऽ? माय के बैंक बैलेंस छै उठा कऽ लऽ कऽ अखनो देतौ? बुढ़वा दुनू बेटा बाप मार के गेला हमरा। बुढ़वा के 3 टा बेट अथी बेटी छौ, बाबू के कुमार तऽ तोरे देतौ सब दिन कि ओ ओकरो सब लए सोचतै से? हम पहिले बुझै कह। छी, तो आँय? बुझै छै ने, ई दुनू बाप बेटा नहि बुझै छी ने, हमर घर वाला ने हमर ससुर हमरा बहुते मारे पीटे। घरो वाला मारे छौ? हाँ, दुनू अच्छा, तू हमरा बेटा। कहला कि ने तू कान नहि बुझलिही, तू मुँह बंद कर। हमरा कहै छै पाइ मंगो ने तऽ घर से चलि जो। किया कतऽ कह जेबै? कहबी किया जेबो घर से? हमर घर नहि छी। जखन सिन्दूर दकान ले तखन ने बुझने रही जे मारबै पिटबै अथी करबै, पैसा चाही हमरा। तखन बियाह नहि होइत रहै तऽ 75 बेर जाय आ कहै हमरा बेटाके हरदी चून लागि जायत से बियाह करा दिया। बियाह करा दिले तऽ मोन भरि गेलै, आब तोरा मारै पीटै छौ। तऽ हम तऽ बुझने नहि छलियौ से कह पहिले। आब कहले है कि नहि तऽ बुझलियै हन, हम कहबै बुझलिही, छोड़ि देबै एनाहिते आ बाबूके फोन कऽ कऽ कहियै जे हमरा मारैया से बाबूके अबै लए। मन खराब छै। मोन माँ से खराब बात छै? होइ छै, हँ। हमहूँ जाइ छियै आइ, बात करबै भैया सब बुझली आ कहबै जे किएक ने अहाँ जाइ छियै, अहाँ भेंट कऽ अबियौ आ बुढ़वाके कहबै जे अहाँ किया मारै पीटै छियै जबरदस्ती जे मारतै मिलाइए के पीटतै। कहियै दीदी के, एना कहबै तऽ फेर आयत तऽ मारत। ठीक छै। ए मिलाइए के तऽ कहबे करबै एना फोन पर तुरते, लेकिन औतै तऽ कहबै बुझली। हे तोरा मारै छौ से कस के चसक्का बढ़ल छै मोन चल, के। चाय बना दै। बुझली? नहि, चाय नहि पियब। तू तऽ कहिया के मोन भरि देला, आब हम की चाय पियब? करल हो फल हमरा नहि भेल बुझली। ककरो बेटी कनतै आ हमरा कष्ट होत, तोरा कष्ट हेतौ तऽ कोनो अथी भेलै? तब तऽ तू दुख कटै छह से पहिले कह। हँ? ठीक छै, फेर अभी। हमरे उ हैत कि ने कहबै तऽ हमरे करत। बढ़िआँ से रहिहे। ओ भैया। की होलो? तोरे नहि जाइ छियै। की? तोरे खोइ छै कलिया, तू जे कन्या के दिन राति मारे पीटे छह जे ठीक करै छह? हाँ आँय? मतलब- अरे गरीब घर के बेटी छलै, सुंदर छलै, बियाह भऽ गेला उहे बुझा बहुत भऽ गेलै। मतलब आ सुंदर दहेज है तऽ कत्ता से देता? नहीं नहीं नहीं। आँय? तोरा कहे के मतलब सुंदर है तो ओकरे लऽ के हम बड़ खुश रहू ने? हाँ तऽ की भऽ गेलै, लोक इज्जत देखै है ने। देख। आँय? ओकर माय बाप दहेज के पैसा गछने रहे, नहीं देलके हन, उएह दुआरे मारै छियै। आ मारै छियै हम तऽ ओहिमे तोरा की जाय हो, बता? अरे एना गांव घर में ई सब नहीं ना ठीक लगै है। गांव घर में हमरा दोसरा से नहीं माने मतलब है। हमरा पैसा चाहिए, पैसा। एहि के मतलब तू आदमी से नहीं, इंसान से नहीं प्यार करै छी, पैसा से प्यार करै छ? आदमियों से करे छै, लेकिन हमरा सबसे ज्यादा रुपैया से। ना, हमरा देखा। पैसा चाहिए, छोड़ दे, मतलब नहीं मारबे। ई सब सोच हटा दा दिमाग में। नहीं, नहीं, दुनिया नहीं। कतऽ से कतऽ बहुत गेलै। पैतराज तू में एते लिए अपने हट्ठा कट्ठा छ। ए, हम तऽ कमेबे सही करै देन छी। है, हाँ, कमाई हाँ, खटाइ छ तऽ जे अपन कमाई से नहीं कऽ सकै छ उ दहेज वाला रुपया लगे तू कथी करबा? घर महल बना लेबा? मतलब तोरा बियाह कर दो, तोर माय बाप बियाह अथी नहीं लेतो दहेज? दहेज नहीं लेते, हम तऽ कहबै आदर्श विवाह करे ए ले। सेहो देखे छियो बाप। हाँ। तेहन हो कि बिना दहेज के शादी कहै ने, गार्जियन कहै अभी ने, तक लेकिन कुमार हम नहीं किया छी? करबै। इएह दुआरे कते एलो आ पैसा नहीं देतो, भागि गेलो। लेकिन ई सब नहीं करा, गांव समाज में गंदगी हाँ, हाँ, फैलतै। हाँ, तोरा अभी नहीं देखले भेलौ देखले हन। सब करतै तऽ फेर नहीं, काल्हि के नहीं। डेट में थाना पुलिस गांव घर में तऽ नीक कहतै। अभी नहीं दे, ओहन नौबते नहीं एतै, हम पैसा लऽ के रहबै बुझली। तऽ ठीक है, आ जा, सेहो जिद देखै पकड़। छियो तोरो बियाह में केना नहीं देहो। हम कैला हम तऽ एगो रुपया नहीं ए, लेबै, लेकिन ई सब नहीं नहीं मांगा। बेचारी मार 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 पीट बा मरि उड़ जेतै, कुछो भऽ जेतै। हाँ तऽ जो, जो हमरा कनिया के समझाई बुझाई ये भौजी एना ओना जे पैसा मंगा दियो, नहीं मारत। हम किया हाँ समझेबै? तऽ हम फेर जाइ छियै तोरा नहीं बाज घर। बुझली कि नहीं, रास्ता पर टेक। एहन जुलूम जे मारते आ पीटते। सुना सुना, हिनके हम खोजै छलियनि बुझलखिन। की भेला? कथी हेतै, मुँहे कान एहने भेल छनि बुझलखिन। बेटाके बियाह नहि भेल रहन तऽ 75 बेर हमरा दरवाजा पर जाथिन जे कनिया सुनो तऽ मुँह बचि कऽ कनिया हमरा बेटाके बियाह नहि होइया। हमरा बेटाके बियाह करा दिअ। कतौ नहि होइत रहन बियाह एते जिला जवाब। हाँ तऽ फसरी हमरा गला में का लगा देला। कथी लूल करा नहीं, देलन? नहीं, नागर फसरी करा गला देलन, में का लगा अपन देला। करा देलन, हे, फसरी लगा दे ऐसे नहीं तऽ हमर फसरी बेटा लगा लूल देलन। लागल है, पहिले हमर गप बड़ सुन। सुंदर बेटा, हमर उहे बेटा, हमर गप कथी सुन। सुनिए हिनकर है, बात, नहि? बाप हमर रे बात बाप। सुनना करै छै खाली सब। तऽ जाला दहक। मारै ला जाइ छै। कहलका है, हाथ का? पकड़ के जे उल्टा दे तऽ उल्टेबै खाली नहि, दहेज पर पाइ नहि कते देतै तऽ नहि कानून उल्टेबै। कते बड़का छै से नहि बुझै हमर छियै। बेटा काला सोना। काला है? सोना, बाप रे बाप। लोक कहै छल हमरा बेटा के बेटी से थुकबे बियाह नहि कोइ करू करैत आ रहै। तोरा ओ, चक्कर में पड़ि कऽ। तोरा चक्कर में तोरा पड़ि कऽ। चक्कर में पूछा तऽ पड़ि कऽ बेटा के हमर तऽ कहिया गर्दन काटि गर्दन लेलक। काटि लेलक कहैया। बुढ़ौरा खा के चचरी पर बुढ़ौरा जायब तऽ कही के पैसा नहि। सारा पर लेने जायब उठा बड़ कऽ। माया लगै छै बुझलियै लाबऽ ने? ने रुपैआ। ए, हम हैं? किया देब रुपैआ? लाबऽ अबैया रुपैआ। ओकर बाप आ केस करत आ दहेज प्रथा के कानून कते छै गाँव घर के के से संस्कार के करैया? हीन के करै से छियै? करैया? से हीन हम करवा दै छी केहन एकरो होइ छै से, गर्दन बुझलियै? उतारि देबै के? आ एकरा बापो के उतारि अहूँ के उतारि देत उतारि बेटो देत। के उतारि देत तब की लेब बाप रे बाप अल्हुआ आँय? अल्हुआ तब कथी लेब। लेब सुथनी आँय? पैघ फुसला के बियाह करवा फुसला के देलक बियाह हमरा करवा बेटा देलक। के। थूक बड़ा के कोई बेटा के करबे गर्दन में करन फांसी बियाह लगा के। देलक तऽ ए थूक हमर के बेटा कोई तऽ हीरा छै करबे हीरा करन। ए, हीरा छै ओहो सोना छै सोना अहाँ से नीक छै ए, बेटा सब नहि देतै पाइ ना पचहत्तर टा बियाह नहि नहि हेतै, देतै पाइ ना बुझलियै? हँ तऽ बेटा के हमसब कहबै इज्जत छोड़ि प्रतिष्ठा देला घरके दोसर छियै, बियाह कऽ अहीं देबै सबके बेटा छै के कोइ, दोसर बियाह कऽ देबै दोसर बेटा बियाह के कऽ देबै बेटा के कहलकै वएह जे अपने करवा देबै दोसर बियाह जे सब पाइ कहत कहियो दऽ देला दहेज बेटा के दहेज छोड़ि कऽ हमर दोसर बियाह कऽ लेलियै। गछने छै बेटा से के दऽ बियाह देला जिला जवाब नहि तऽ अहिना चुरबै कनिकबा सब के दिन अहिना कनि चुरबै चूड़ि सब कऽ अहाँ दिन देख लेबै मर्दगानी देख लेत तखने तऽ जेल कटबे तऽ अहाँके बढ़िआँ।